वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा हो, बुलेट पर जीजा, ले चली घुमा दे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा हो, बुलेट पर जीजा। गेदैया गेदैया, कते नीक वीडियो बनलै है, कते सुंदर लागै छै। My गे my, एक बोली पर हम अपन घरवाला के कहलियै कि हैयो हमरा मोबाइल खरीद के ला दिअ, स्क्रीन टच मोबाइल, तऽ हमरा स्क्रीन टच मोबाइल ला के देलकै। गे my गे my, कते नीक लागै है। लेकिन एगो बात, ई वीडियो के हम डालबै केना, ई बात तऽ हमर घरवला सिखेबे नहि केलकै कि केना नेट पर फेसबुक पर वीडियो डलाइ है। गाँव घरमे कोइ हेबो नहि है जकरा से हम पुछबै, हमरा तऽ लुरि नहि है ई सबके। हम केना पूछबै की केकरा से भौजी, हम छी न ओहि के लिए, मैं हमरा से सिखा पूछ लिअ। बौआ। हमरा तऽ मोबाइल के बारे में सब कुछ मालूम है। आयो बौआ, अहाँके पता यऽ? हाँ। अहाँके भैया के जनते हम कहली कि हैयो हमरा मोबाइल खरीद के ला दू, हाँ। तऽ चट से ना हमरा मोबाइल खरीद के ला देलको। क्या मोबाइल देखो। हाँ, बाप नया रे, मोबाइल बड़ी सुंदर छै। है ये, कौन कंपनी है ये? ई सैमसंग, सैमसंग कंपनी है। सैमसंग की है? हाँ। वाह। कहलिए बुआ यो सब चीज तऽ आबै है, लेकिन ई नहीं हमरा आबै है कि केना के अथी ई कथी कहै यूट्यूब पर फिल्म केना मंगावे है। अरे से यूट्यूब हमरा पे नहीं पता है। फेसबुक पे, क्रोम ब्राउजर पे, वो सब कुछ हम सिखा देब। सब कुछ अहाँ के आबै हाँ, है? क्रोम ब्राउजर केना चलाबै है, ओहि पर केना फिल्म मंगाबै है, सब कुछ हम बता my देब। My, आयो मनसुखा बौआ, अहाँ कते नीक छी, हमरा सब चीज अहाँ सिखा देबै। कहली कि हमरा मोबाइल चलाबै के सिखा दू, कियाकि हमहूँ वायरल होबै। देखियौ, पहिले अहाँ एगो फेसबुक पर वीडियो वीडियो बनाबियौ, जेनाकि देखियौ, अब यूट्यूब खोलियौ। हाँ। खुललै, अब गाना एलै ने। हाँ। अब गाना पे क्लिक कऽ दियौ। हाँ। गाना सेलेक्ट भऽ गेलै। हाँ, हाँ। अब एकरा कैमरा ऑन कऽ दियौ आ देखियौ, अब देखियौ, चलऽ लगलै ने? ओ बौआ। है ना? अब ई बनि गेलै कते नीक वीडियो से- बनि गेलै। कते 30 सुंदर सेकेंड के लागै छी हम यो। 30 सेकेंड के वीडियो बनि गेलै। अब एकरा पर एना के सेव कऽ के हाँ। एकरा पर एना के अपलोड कऽ दियौ। हाँ। भऽ गेलै अपलोड। आ जे चीज अहाँके लिखैके है ओ चीज लिख के, अहाँके नाम या कुछ भी लिखैके है, एहि पर छोड़ दियौ। यो बौआ, चलि गेलै। एक रत्ती तऽ सिखा देलियै आइ, लेकिन दोसरा दिन आब न तऽ हमरा पूरा मोबाइल सिखा देब, किया कि हमरा लाइवो आबे के है फेसबुक पर। हाँ। हाँ, आ कहलियै कोना कोना एलियै? हँ। बस एहि दुआरे एलहुँ हन कि बहुते दिन भऽ गेलै बहुत से हँसी मजाक केला, कहीं जाइ छै बहुत लग बैठबै आ चाय पानी सेहो एक नंबर के पीबै। अहाँ खेलक करा छी, खेलक करा छी। कहाँ दिन बाबूजी से एलै हँसी मजाक करे। ये भौजी सुनू ना। कथी चाय ताय कहै? बनाउ ना, अहाँके हाथ के बहुते दिन भऽ गेल पीला। चाय पीबै? हाँ, हाँ। जमा जमा, तऽ तखन तेना कहती रह खेला करा कही के। अरे चाय के की बात करै छी, हम तऽ यूं जेबै आ यूं एबै, चाय अहाँके बना के पिया देब। जल्दी चलू। गरम गरम। ओते तऽ अहाँके अपनो मौगी नहि मानदान करत। आइयो दूर बौआ, क्या दुआरे ना हल्ला गाँव एगो बात कहै छी, बुढ़ायल जाइ छियै, बियाह शादी किया नहि करै छी? उमर जे एक्सपायर भऽ जायत तऽ कोनो छौरी पुछबो नहि को। बियाह कथी ला करिए? बियाह करे से घर वाले उलझ जेबै तऽ अहाँ पे ध्यान के देत? दुर्जा, हमरा अपना घर वाला नहीं है ध्यान देवे वाला। घर वाला तऽ है पंजाब में बैगन कोरियाबै है। पहिले तऽ हमरा से अहाँ कोरिया लिअ ना। दुर्जा, दिल पर। दुर्जा, मोबाइल के धऽ दियौ साइड में। हाँ, धऽ दियौ। लाउ ने, तब हम हम देखै आबै छी, आबै छी चाय बना। वाह, बड़ी सुंदर मोबाइल देलकै घर वाला खरीद के। की करिए, देख लै छी। भौजी। हाँ। ये हम जाइ छी, हमरा एगो काम पड़ गेलियै। अच्छा ठीक है, जाइ छी, चाय नहीं पीबै? नहीं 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 नहीं, अरे यार, बातो बातो में हम बिसरि गेलियै। हमर बाबू कहने छलै कि जो चोकर लऽ के आई हा घर, जानलियै? अच्छा, हम ठीक बिसरि छै। गेलियै, जाइ छी चोकर लऽ के आबै लए। ठीक है भौजी। हमर घर वाला कखनी गेल हाँ, अभी तक ला से नहीं अयलन, हमरा बड़ चिंता होय जाइ छै। कनी बम्बापुर वाली दीदी यहाँ जाइ छै, अंगना में होतै कि नहीं होतै, जाइ छै कनी ओकरे से फोन मांग के आ कनी हम अपना घर वाला से बतियेबै। ये बम्बापुर वाली दीदी छियै ये बम्बापुर वाली की दीदी। भेल ये बुटिया बहिन? कोना कोना घर अंगना एलियै ये? आ तऽ छोड़ियो देलियै घर अंगना आना। दीदी की बताब, काम धंधा एते रहे ने कि की लोग के अंगना में जा, जेबै। एक नंबर के अहाँ खेलाइ छी। आइये दू प्राणी के खाना बनाबै छी आ कहाँ दुन अहाँके घर में बड काम काज रहैया ने। दू प्राणी रहे चाहे चार प्राणी रहे, काम उतना ही रहे। कहली कि से कनी हमरा फोन दू ना, हमरा घर वाला से कनी बतियाए के है। घर वाला से बात हाँ। करबै? कतऽ गेलखिन हँ से? अरे उ सुबहे गेले काम करेला। आ बोलले कि हम चलि आयब 3-4 बजे तक। आ देखियौ ने 3-4 बजे वाला अभी तक से नहि अयलै। ओ मोबाइल लेबै? हाँ। रुकू, हमरा ध्यानो नहि पड़े कतऽ धऽ देली। रुकू तऽ घर आरमे देखै छी। कनि दू, कनि जल्दी, कनि हमरा कनि बात करे के है। बेचारी कते नीक है, जे चीज जखनी मांगे ला आबै छै तखनी दे दे है। एहन आदमी होय के चाही। के दाय, के दाय, मोबाइल कतऽ धऽ देलियै ये बहिन? या की भेलनि ये दीदी? ये माय के माय, ये बहिन। कथी भेलनि? ये मोबाइल हम कतऽ धऽ देलियै ये? मोबाइल? अरे तो घरे सब में होता न। हमरा ध्यान नहि पड़े हम कतऽ, लेकिन हम कहै छी कि मोबाइल हमरा घरे में छलै। ये मोबाइल के लगल के माय के माय, हमर घर वाला सुन देता हमरा चार चारी के मार मारता ये बहिन। ये दीदी पहले सुनथिन ना, पहले काहे कैला छथि होतन घरे दुआर में। बोले हम तो अभिये अयलियै हन, हमरा से पहले कोई अयबो करलक छल अंगना में? ये बहिन आयल छलै हा, के आयल छल? हाँ, मनसुख है, उ आयल छलै अंगना में। अरे तो लेकिन एगो बात है, उ बेचारा नहीं चोर बानर है। थोड़ी ना कोनो चोर चुहार है कि उ मोबाइल चोरा उ बड लेतै। नीक है, एते सामान घर अंगना में पड़ल रहे सारा चोरेबे नहीं करे है आ मोबाइल चोरा के लऽ जेतै? उ कोनो आइ एलै है? उ तऽ सब दिन ही आबै है। अरे उ बौआ तऽ सबके अंगना में सब दिन जाए, तकर मतलब थोड़ी ना उ कोनो चोर है। हाँ। ये बहिन, ये हमर मोबाइल चोरी भऽ गेलै गे माय गे माय गे, हमर घर वाला सुन ये के हमरा होतै चार घरे के मार। दुआर में होतै, निचैन से खोजबै कैला कान। ये अखन अहाँ कहलियै मोबाइल से फोन करबै तहन याद पड़लै। आ मोबाइल हमर के लऽ गेल, नहि लऽ गेल? बज्जर खसुआ टुनकी वाला सरदुआ। हमरा घर वाला एक बोली पर मोबाइल खरीद के ला के देले चले। पता चल गाँव घर में जे सबके देखिए बड़का मोबाइल स्क्रीन टच चलावे तऽ हमरो शौक लागे चला कि हम वीडियो पर बनैती रही यूट्यूब पर, फेसबुक पर, इंस्टा पे। आब से देखिए ना मोबाइल कतऽ धऽ देलियै, नहि धऽ देलियै गे माय गे घरे माय। में खोजबै तऽ झूठे के अहाँ हल्ला करै छी। ये बहन के नाने हल्ला करबैये? 30-40 हजार के मोबाइल है आँय? इनका तो पते छन, घर दुआर तो बनेलिए ने, लेकिन हमर घर वाला एक बोली पर हमरा मोबाइल खरीद जब देलकै। घर में कोई आइबे नहीं करलक, गेबे नहीं करलक, तऽ थोड़ी ना मोबाइल घर से बिला जैतन। हाँ। बिला गेलै। आखिर ई मोबाइल लेलकै तऽ लेलकै के? एना कऽ कऽ कहलियै कि धऽ देबला तऽ ई जे है ना मर्दबो कोनो कपड़ा लै छै तऽ गिराइए कऽ लैत रहै छै, एगो ने एगो काम लगाइए कऽ लैत रहत। बाप रे, माथा कन हमरा तऽ खौरैया। की करू नहि करू, देखी कनि ढील खखैर कऽ। बाजारो जाइके छलै, कहाँ चलि गेलै मर्दबा, कहाँ नहि से नहि जाय। कहली जल्दी आबला बाजार जेबै तऽ ओ जहाँ जाइ छै तहाँ सटिए जाइ छै। अयतै तऽ कनि चलतियै, कनि माँस मछली खाइके मोन करै छलै, कते दिन भऽ गेलै मछली खाय ला। कहली जाइ छै तऽ 1 किलो मछली लबै कऽ खरीद कऽ, से चलि गेलै तऽ सटिए जाइ छै। कते धियापुता सब अथी कऽ कऽ धऽ लै छै कऽ। आइयो अतै कि नहि अतै, आ कथी खतै नहि कथै खतै से तऽ कहबो नहि कलकै। बुधनी भौजी छियै? के बाजै छियै? हम मनसुखा। आउ ने तऽ बौआ, आउ एनी आउ। अकेले छियै? अहाँ अकेले छी, आउ। अबै छियै। चक्का चक्का माथा। के भौजी? हाँ, कहू ना। अरे भाई, की कर रहलियै ये? कथी करबै? अरे बाजार जाय लागे छियै बैठल, पता नहि कहाँ चलि गेलै भैया, कहाँ नहि। बुझि कहल अखन बाजार जेबै आ चलि जेबै तऽ। भैया साथे जेबै बाजार घुमै लए? हाँ, बाजार जेबै। आ मर्दबा कहै छै कते दिन से मछली खाय, मछली खाय, तऽ कहलियै चलू, जे पसंद हेतै से लऽ लेबै। आइ पता नहि कहाँ चलि गेलै, कहाँ नहि, से लेटो भेल जाइ छै क। आ कोन मछली खतै कोन, हमरा खरीदो नहि अबैत रहैए, ताहि लागी छै इंतजार करै छै। ओहि माछा भौजी। झोरै छलियै। हाँ, कहू ना। हाँ, कहली कि एगो मोबाइल बेचै छियै रे भाई। मोबाइल? हाँ। मोबाइल हमरा बड शौक लागल बौआ। ई बड़का मोबाइल जब भऽ जैतै तब बाप रे, हम बड खुश रहितियै। तब तऽ हम केकरो से बातचीत नहि करतियै, केकरो से नहि बोलतियै भुकतियै, खाना पीना बना लेतियै, सब काम धाम कऽ लेतियै, एकदम बिछौना पर जाके मोबाइल में लागल रहितियै। देखियौ। वैसन मोबाइल हतऽ लेब। हाँ, बड़के मोबाइल है। देखियौ, नयका मोबाइल जेबै खरीदे ला तऽ 20,000, 25,000, 30,000, हाँ, 50,000 सही बात लागत कहै है छी। ना। हाँ, 10,000 से नीचा देबे नहि करे है। हाँ, हम ने नयके मोबाइल लेलियै हन, बुझलियै, एक जगहसँ। अहाँके हम जे सस्तामे सस्ता दऽ देब। देखियौ, बिल्कुल कतेमे आधा बेचबै? रेटमे है। तऽ बड़ महगा ये, 25-26 हजार के फोन है कर। अहाँके पैसा कते पैसा देबै से कहू। 3000 देब। जल्दी लाउ, जल्दी लाउ। 3000 देब। हाँ, लाउ जल्दी। हमरा की है हम तऽ चोरीके मोबाइल है, 3,000 भेटलै तऽ हमरा लेल तऽ बहुते है काम। इएह पैसाके तऽ पीबै खेबै कर आ बस उड़ेबै कर। आलू बा 3000 गिनल है। 3000 है ना। आ मोबाइल में कोनो गड़बड़ी सड़बड़ी नहीं ना है? कोनो गड़बड़ी नहीं है, बढ़िया चले है। खाली एगो सिम लगेबै पर बस चला चल चलत तब रह तक ठीक है बौआ, जाइए। बड खुशी छी आई हम कि हमरा एक बड़का मोबाइल हाथ में ले गेल। आ देखबै अहाँके भैया से हम चोरा चोरा के रखबै। भैया के बता देबै तऽ कोई दिक्कत नहीं, भैया पूछत कहबै कि खरीद लिए अहाँ। हाँ से तऽ कहि देबै, कहीं मर्दबा गुस्साए वाला है ना, कहीं कहते कि कला बिना पूछल खरीद ले, तै लागे डर लगैत रहैया। देखिए कनी उठू सब चला कऽ, ऐसे में उठू सब केना चले, लेकिन हमरा सीखले नहीं आबै है, केकरा से सीखबै? ने उठू चलाबऽ लबै छै, ने कुछो चलाबऽ लबै छै। एक काम करै छियै, हमर जे एगो दियादिन छोटकी, ओकरा सब कुछ चलाबे अबै छै, ओकरा बड़का मोबाइल है। जाइ छै कहबै कि ये बहिन, हम नया मोबाइल खरीदे के ले लिअ, कनी हमरा ई सब सिखा नहीं दू, तऽ ओ हमरा सिखा देतै। घर में रहल रहल मोन अकछि गेल। एक तऽ गर्मी के दिन है, ऊपर से गर्मी लगैत रहे, तऽ कहली कि से जाइ छी कनी बुधनी भौजी यहाँ, जाइ छी कनी ओकरे यहाँ, कनी बैठ के कनी गप सरक्का करब। भौजी छियै ये? आया ना। अरे वाह, हियाँ पर बैठल छै भौजी? हाँ, देखनी यहाँ पर बैठल छै, अभी तुरंते अबे कलियन बाहर से, कनी काम लागल छै। देखे ना, एकटा चीज देखबै छी अहाँके। कथी भौजी? मोबाइल कते सुंदर है। ये भौजी, अहाँके पास तऽ मोबाइल नहि छल, अहाँके देखी पास एते बड़का जकरा मोबाइल पास यऽ। जे चीज नहीं होइ छै, रहै छै, तऽ फेर लै छै कि नहि लै छै लोक? तऽ तेनते हमहूँ एगो चीज लेलियै, से देखियौ ने कते नीक लगै छै ना। भौजी, बड बड़ सुंदर चमचमाइ छै, मोबाइल। बड़का के कते में मोबाइल। लेलियै? बाप रे, जिंदगी में पहले बार हमरा किस्मत से होलै ई मोबाइल। तऽ केता में लेलियै? पूरा 25,000 के है है ना। आ ये मन भौजी, दूर जाओ, की बात करे छै? 25,000 के? देखे तऽ डिस्प्ले सब फूटल फाटल आ छै, 25,000 के? ये नहीं का एकर रेट कहाँ दुन बाजार में 25,000 दै छै। आ मनसुखा बौआ जे है, सेकेंड हैंड सेकेंड हैंड कहै छै। केकरा केकरा से लेले? एकदम आरो बोलिए तऽ। मनसुखा बौआ के दू दू गो मोबाइल छलै ना, तऽ कहलकै भौजी एकटा हम बेचै छी, से हमरा जरूरी है। तऽ हम कहलियै कैला जब दूसरा से बेचे, हमरे दऽ दू। तऽ कहलकै भौजी अपन आदमी छी। ये दाय दाय, हम जे गेल छलै बम्मापुर वाली दीदी यहाँ मोबाइल मांगेला, तऽ ओ दीदीके मोबाइल हेरा गेल छलै। हम ओकरासँ पुछलियै कि कोइ अङ्गना आयल छल, तऽ बोललै मनसुखा। आ ओकरा बारेमे तऽ हमसब कते नीक सोचै छलियै, आ ओ भी बेचारी बोललै कि से बड़ सुन्दर, ओ हमर मोबाइल नहि चोरे। एकर मतलब इहे बक पोता ओकर मोबाइल चोराके एकरा हाथे बेच लेल। ये हाँ सच्चे में अहाँ बोलै छी ने, ये उहे ओकरे हाथ से लेलियै हँ ना? देखी तऽ मनसुखे बौआ देलकै ना, तऽ ठीक। बाजार में तऽ ठीक है, ठीक है, हम जाइ छी, हम जाइ छी। जो लबरी कहाँ के, कथी भऽ गेलै एकरा? जरन आ गेलै की? ये जो जरा चाहे मर चाहे कुछो कर, हमरा तऽ बाप रे बाप, जब से मोबाइल हाथ में एलै तते मन खुश है। जाइ छै एकरा पहिले फुल चार्ज कऽ लेबै, आ भरि राति उठ बैठ कऽ देखैत रहब। कऽ एते महंगा मोबाइल तोरा खरीद के देलो 25,000 के, आँय? कोन चोरवा चोरनिया तोरा अंगना में से मोबाइल चोरा के लऽ गेलो? 10 गो छोरी मौगी छोरा मर्दवा के घर में ढुके ने रहै छै, आ तब मोबाइल चोरवा देलही? उ बुटिया दीदी नहीं है। से कहलकै कि बुदनी, जे बुदनी कनिया है, तकरा पास अपन मोबाइल चल दऽ ओकरा देलकै। अंगना चल। चलू। अखने धोचिया के देखाबै छै चोरनिया के। ई चोरी वाला मोबाइल खरीदै है? ये कहाँ गेलियै? धोती राशि गए। आय, कहाँ गेलियै? जलमलवा डाही, जलमल खाओ की। बानी। की भेला कि जलमलवा डाही साइ डाही? हाय, की भेला? मुँह संभाल के हमरा बात। कथी लए करतै? उल्टा बैठ चोरी गेला। के सीना चोरी। आँय? चोरी का मोबाइल खरीदै छी 3000 में, 25,000 के मोबाइल, हैं? चोरी के मोबाइल? हाँ। मोबाइल के चोरी के मोबाइल? मोबाइल मोबाइल देखा के तू देखा। जकर मोबाइल रखले छे। मोबाइल देखा। धोछी निराशी कही के। बाप रे अपना बाप। ए धोछी राशि तो चोरा के ले जाओ, हमरा हाथ में के हाय, सात सात, हैया देखी देखही देखही। देखियौ ये सैमसंग के नया मोबाइल। केकर मोबाइल है? ये हमर मोबाइल है। ई मोबाइल हमर है। है त हमरा की पता कि अहाँ के मोबाइल है कि केकर मोबाइल है? अहाँ के के अहाँ सब मोबाइल? जते गारा गुरल करेले से पहले बात तो पूछै छियै। बात कथी बुझबै? अहाँ जे चोरी के मोबाइल लेलियै तऽ सबसे पहिले ओकरा से पुछलियै जे केकर मोबाइल है नहीं? अरे त हमरा सब इहे के कारण पुलिस से पकड़ लै है। कागज पत्तर के साथ मोबाइल खरीदे के अरे चाही। त हम सब पढ़ल लिखल लोग नहीं छी, त हम सब की जाने गेलियै तऽ केकरा से अहाँ मोबाइल लेलियै? के कथी के मोबाइल है नहीं है, हमरा सब के की पता? बेचै छै त लोग ल लै छै। हाँ, तऽ ई मोबाइल हमर है, मोबाइल लिए चलू। अरे केकरा से, एकरा से पूछियौ ना। केकरा से मोबाइल लेलियै? मनसुखा से लेलियै ये। मनसुखा से लेलकै। तऽ एकरा लऽ के चलू। हाँ, चलू। एकरा कमाई देतै। ओकरा बाप जे है ना दोगला काका, ओकरा ओकरा सीधा 10 गो करबै। बात। चलू हमरा चलू। अहाँ के रुपया लेना के ना? मजा अहाँ ओकरा से रुपया लेबै 3000 रुपया त हाँ। हमर पैसा ले। जय सीताराम, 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 जय सीताराम। बाप रे बाप। बाबू। हाँ बेटा। की करै छला बाबू एतऽ पर? रे बौआ, आई बसवार के तर में हवा जे है बड़ नीक लगे है, शानदार हवा, जेना एसी नहीं रहो तेनाहिते बुझाइत रहे। ए, एतै आके सुतल रहै छी अब मचान पर। तू बसवार के नीचे नहीं सुतबा, अब आने वाला समय में तू हम महल में सुतबा एसी के हवा खेब। ओ महल में? हाँ। बोझा बोझा। बाबू। हाँ। इला इला 3000 रुपया। बाप रे बाप रे, कतऽ से तऽ पाइ लेलही आँय? कतऽ से? हाँ। अरे बाबू तू आम खा ना, गुटली किया की नहीं छा, गुटली नहीं गिरा, आम खा ना, खाली आम खा, खाली आम खा। बोझा। अरे हम तेहन काम नहीं करे छियै जाहिमे मेहनत कम लागे है, खून कम जरे है, देह कम जरे है आ थकानो नहीं होय है, खाली शाबाश दिमाग बेटा, लागे, दिमाग। शाबाश। हाँ। एना के दिन चोरवा बेटा कम है त चल दा आ कह मोबाइल चोरी कर, चोरी क के लेते, चोरी क के लेते, चोरी क के हम तऽ लेते। कहलियै ई खानदान के जन्म छै, लेकिन चोर बनो पैसा बना के ले चला अब बेटा चोरबा बनल बा। हाँ। अरे बहुत पोता, हम कहियो नहीं सोचै छलियै कि तू चोर बनल के जन्मल छै, कुत्ता बिलाई पिल्ला के जन्मल मर की हैं? बनल। हम पिल्ला नहीं छियै, हम आदमी के बच्चा छी का। आदमी के बच्चा चोर जन्म लेलक, अम्बसिया रात के चोर। चोर केना भेलै? हैं? हमर बेटा कमा ई के मोबाइल तू कहली हैं? कि भौजी ये हम अहाँ के करम ब्रदर सिखा दै छी, यूट्यूब सिखा दै छी। हैं? हमर बेटा कमा के लेलक हँ? कमा के लेलक हँ। एकर मोबाइल चोरा के हमरा हाथे बेच लेलक हँ, ई पैसा हम देलियै। जा जा तू करम खा गेलै। दोसर चोरी के के पैसा है ई। दोसर के तू पंचायती केने घुरे छ, तोरा अपने घर में चोर चूहा सब। पगला कोटना कहीं के निभोगिया लकवा धरौना। बुझा बुझा। नहीं एना नहीं छोड़बै, जाइ छै केस करबै 112 नंबर पर फोन कऽ के आ तब के मोबाइल के चोर तेहन के ओकरा जेल काटे पड़तै। हे, चल, हे मंगला चल। बुआ, एहन गलती नहीं कर, एहन गलती नहीं कर। आज तक हम जेल नहीं खसल छी का, आ केस देखो दभी तऽ फेर जेल में हम हाँ चल तऽ जेल ले जाके छन तऽ बेटा कहाँ गेलन? चोर बनल, चोर बनल कहाँ गेलन?